आइ भगवान परशुराम जी के जन्म दिवस मनायल गेलनि हेँ। भगवान परशुराम जी हमरा सबके शास्त्रक आओर शास्त्रके दुनूके ज्ञान देलथि। केना जे छै से शास्त्र चला कऽ अहाँ दुश्मन पर विजय हासिल कऽ सकै छी आओर केना शास्त्रके ज्ञानसँ अहाँ लोकके मनमोहित कऽ सकै छी, ओ दुनू ज्ञान ई देला। ई हमर सबके वंशज छथि। हमसब एनाही हिनका जन्मदिन पर एहि तरहक प्रोग्राम कऽ कऽ हुनका याद करै छियनि। तऽ आइके बैठकके मुख्य उद्देश्य इएह छै। परशुराम जी जे छलाह से विष्णु अवतार छलाह आओर ओ अपना समयमे जे हिनकर जन्म भेलनि तऽ ओहिमे ओ बहुत शास्त्रके ज्ञान जे छै से पृथ्वीके लोकपर लोकके देलखिन आओर साथ ओ दुश्मन पर विजय केना प्राप्त हेतै आओर अधर्मीके केना नाश कयल जेतै ओहो ज्ञान देलखिन। आओर हमर सबके चूँकि ओ वंशज छथि तेँ हमसब एहि तरहक प्रोग्राम हुनका प्रति करै छियनि। आओर इएह जय परशुरामके नारासँ हमसब जय परशुराम, जय परशुराम, जय जय परशुराम, जय परशुराम। लोगों को क्या संदेश देना चाहेंगे परशुराम जी का जो ज्ञान है? भगवान परशुराम की जय, भगवान परशुराम की, भगवान परशुराम की। क्या कहें? प्रत्येक साल मनाबै छियै कि एहि बेर मनेलियै? नहि नहि नहि, प्रत्येक साल एहि तरह गोष्ठी बनै छै, एहिए बेर नहि भेलैए। आन बेर जे छै पंचायतमे हम छलियै राजनीति करैत, ओतऽ बनै छलै। हमर सबके मित्रगण जतऽ रखै छलखिन हेँ प्रोग्राम, संतोष जी, ओहि तरहक बनै छलै। मैथिली मिथिलाके जे प्रोग्राम बनै छलै ओहि तरहक तरह तरहके प्रोग्राम जतऽ होइ छलै ततऽ हिनकर गोष्ठी होइ छलै। ई बार बार मने ई कोनो एके बेर एहि बेर भेलैए से नहि, ई हरेक बेर बनबै छै। आओर हमर सबके वंशज छथि ताहि दुआरे हमसब आओर जे अहाँके चैनलके माध्यमसँ ई देखै छथि नवयुवक लोक या वृद्ध बुजुर्ग लोक, हुनका सबके कहबनि एहिके प्रति ओ जागरूक होथि। सब अपन अपन वंशजके प्रति जागरूक भेला है, ताहि दुआरे हमरो सबके वंशजके प्रति जागरूक हुअ पड़त आओर ई अपन ताकतके देखबऽ पड़त। मुख्य अतिथि के रूप में के सब एतऽ मौजूद छथि? हाँ, फेरसँ कहियौ। मुख्य अतिथि। मुख्य अतिथि एतऽ छथि हमर सबके पैघ भाय सुरेश चंद्र झा जी, हमर सबके पैघ भाय प्रकाश जी, एतऽ जे छथि मने मिहिर झा उर्फ महादेव नामसँ ही प्रसिद्ध छथि। आओर एतऽ संतोष जी छथि, ध्रुव त्रिपाठी जी छथि, धीरू भाईजी छथि, बहुत लोक छथि एतऽ, सब मुख्य अतिथि छथि। केओ नहि, मेन मुख्य अतिथिके रूप जे कयल जाय, हमसब सब मिल कऽ कऽ रहल छी, कोनो नहि। मुख्य अतिथि हमर सबके एतऽ हमर सबके पैघ भाय सुरेश चंद्र झा जी छथि। इस आयोजन से समाज में क्या संदेश देना चाह रहे हैं आप? देखिए, आयोजन से संदेश है भाईचारा का, सबको कैसे एक दूसरे को कैसे ही जोड़ा जाए। और ये कोई एक कास्ट से जुड़ा हुआ बात नहीं है, क्योंकि आप देखे होंगे सम्मान समारोह में बहुत से ऐसे लोग भी थे जो अदर लोग भी थे, वो भी सम्मानित हुए हैं। और भगवान जिन में लग जाता है वो कोई एक कास्ट के नहीं होते हैं, लेकिन अपनी ताकत दिखाने के लिए, अपनी वंशज को याद करने के लिए हम लोगों को सामने आना चाहिए। यही समाज को हम संदेश देना चाहते हैं। कुछ मेरे भाई साहब लोग हैं, वो भी अपनी वक्तव्य आप लोग के बीच में रखेंगे। सबसे पहले बहुत बहुत आभार हम सब व्यक्त करना चाहे छी और धन्यवाद दै छियनि इंद्रशेखर झा जी के, जे आइ अपन जगह के भगवान परशुराम के जन्मोत्सव ब्राह्मण समाज हर वर्ष मनबैत आयल है। पहिल बेर हम सब एहि जगह पर मना रहल छी और एहि के लेल बहुत बहुत धन्यवाद दै छियनि हम इंद्रशेखर झा जी के, जे आइ एतेक हिम्मत केला जे आइ अपन जगह जे बनि रहल छै ओहिठाम भगवान परशुराम के स्थापित करके प्रयास केलखिन हेँ। निश्चित रूप से समाज के लोग के जे धर्मावलंबी छथि उनका एहिसँ प्रेरणा लेबाक चाही और घरे घरे परशुराम जन्मोत्सव मनेबाक चाही। एहि के लेल हम अहाँ सबके माध्यम से आग्रह करय लए चाहै छी। भगवान परशुराम जे अधर्मी के नाश करे के संकल्प के संगे आयल छला है और जाबे तक अधर्मी राज करैत रहलै, भगवान परशुराम के शस्त्र जे छै ओकरा पर चलैत रहलै। उनका से पैघ शस्त्र और शास्त्र के ज्ञाता बहुत कम लोग मानल जाइत अछि पृथ्वी पर, और उनका से हमरा सबके प्रेरणा लेबाक चाही। जहन राम एलखिन तऽ परशुराम हुनका भार देलखिन। कहे के मतलब हमर सबके ई अछि जे हमरा सबके बीच में अगर राम एता तऽ निश्चित रूप से हम सब परशुराम के वंशज छी, हम सब हुनका सम्मान करबनि। तऽ राम के स्थापना तहने होइ छै जहन सत्य के और धर्म के स्थापना होइ छै। तऽ ई कार्यक्रम हमरा सबके एकटा संदेश दैया कि धर्म के स्थापना करे में हमर सबके भूमिका रहबाक चाही और एहिमे भगवान परशुराम के स्मरण जरूर करैत रहबाक चाही। जय जय परशुराम। तमाम अपन गार्जियन के, हम अपन बंधु के, हम भाई के, खास तौर से एहि कार्यक्रम के सफल आयोजन करने में जो मुख्य भूमिका निभेला है भाई इंद्रशेखर झा जी के, और एहि कार्यक्रम में उपस्थित हमर सबके बीच में धीरू झा जी, मिहिर झा जी, हमर सबके गार्जियन सुरेश चंद्र झा जी, प्रकाश झा जी, ध्रुव नारायण त्रिपाठी जी, कन्हैया जी, अनिल जी, मनोज जी, राजेंद्र बाबू और तमाम इस सभागार में उपस्थित जे परशुराम जन्मोत्सव के कार्यक्रम में आयल हमर सबके भाई बंधु छथिन, सबसे पहले हम एहि भगवान परशुराम जन्मोत्सव के कार्यक्रम में शरीक होय के लेल हुनका दिल से अभिनंदन करै छियनि, हुनकर वंदन करै छियनि, हुनकर चंदन करै छियनि। और आब आशा और विश्वास के साथ हम कहऽ चाहै छी जे आबऽ वाला समय में अगर फेर कोनो कार्यक्रम हेतै तऽ सब गोटा अपन पूरी ऊर्जा के साथ हमरा सबके बीच में उपस्थित हेता, ताहिके लेल हुनका हम बहुत बहुत बधाई के साथ हुनकर आभार व्यक्त करै छियनि। आइ के जे ई कार्यक्रम अइ, हमर सबके जे आराध्य भगवान विष्णु के छठवा अवतार भगवान परशुराम के जन्मोत्सव अइ, जे अक्षय तृतीया के दिन मनायल जाइए। और ई कार्यक्रम अहाँ सबके जानकारी के लेल बता दी जे ई कार्यक्रम पहिल बेर नहि मनायल जा रहल छै। जहिया से हम सब होश संभालिए तहिया से भगवान परशुराम के जन्मोत्सव के दिन शहर के भिन्न भिन्न कोना में, गांव देहात के कोना में और पंचायत में, प्रखंड में, जिला के कोना में हम सब जहिया से होश संभालिए तऽ गार्जियन आदरणीय सुरेश चंद्र झा जी छथि, हम हुनका से आग्रह करबनि कि भाई भगवान परशुराम जन्मोत्सव के शुभ अवसर पर अहाँ अपन विचार दऽ कऽ एहि कार्यक्रम के आगे बढ़बै के विचार दियौ। भगवान परशुराम के आइए से त्रेता युग के प्रारंभ भेल छै। त्रेता युग के शुरुआत परशुराम के जन्म से भेल छै। परशु फरसा कहल जाइ छै, राम छथि, आ ई फरसा हुनका इंद्र के द्वारा देल गेल छनि जे अन्याय के खिलाफ में अहाँ लड़ू और शास्त्र के, शास्त्रीय बात के और नीक जीवन जीवऽ के रास्ता बतबियौ। राम के अस्त्र छनि।